दुश्मनी कुछो नहीं, जब तक ही रहतो तब तक हक हिस्सा में आधा के हिस्सा। बौना भैया हो, किया उदास छ तू? हमरा भाई सब छोट छियै ने, से कोनो चीज करबै लए चाहिते नहि छै। करबै लए चाहै छै ने? नहि चाहै छै। हाथमे अथी छै, नहि खाइ लए देलक, नहि किछु देलक। अरे भाई, तऽ रीति रिवाज, अहाँ छोट छियै तऽ की अहाँ इंसान नहि छियै? नहि भाई, नहि ने मानै छै इंसान। ओ भाई, भाई भैयारी केकरो नहि होइ छै, छोट रह चाहे बड़ रह, ई संसारके रीति रिवाज है। तऽ इस दुआरे भाई हमरा रहै नहि शादी करै लए, नहि किछु। शादी तू अपना देखक ने, अपना अपना अधिकार ल। हमहूँ सब अपना अधिकार लै छियै, बुझलहक? अपन अधिकार केकरो कोइ नहि छीन लेतै। अहाँके जे अधिकार है से अपना अधिकार लिअ। अब वो भाई छै तऽ सपोर्ट होबाक चाही ने। हाँ, ई भले बात, सपोर्ट करबाके चाही, छोट भाई है ना, ओकरा हम support- नातामे छोट छी भगवान दया से, तऽ करबाक चाही ने। सही बात। तऽ मुँह कान सुखल है, खाना उना नहि खायल है? नहि नहि, कहाँ खाना दै है छै। मार दे कहीं ओनाहिते होइते रहै छै। जा खाना उना खइयो, चल खाना उना खा। ओनाहिते लड़ाइ झगड़ा होइते रहै छै। अपना अधिकार से रह, बुझलक? माय बाप मानै छै ने हो? हँ, माँ मानै छै। माँ मानैया ने? हँ। भेलै तब बियाह शादी होबे करतै, ध्यान दहक, बुझलहक? जा खाना खइयो जा। सत्य बात कहै छै, बौन लोग है ने, बेचाराके कोइ नहि होतै। भाय भौजाइ केकरा मानै छै? होइत होतै सब ईर मारैत होतै बेचाराके। देखक तऽ एते रात एते दिन भऽ गेलै आ खाना। जाइ छियै कनि टोला पर, बहुत दिन गेला भऽ गेल। कहिया गेलियै, नहि गेलियै, कोनो अथियो नहि होइ छै। की हाल समाचार? ठीक छै, गोर लागै छी। खुश रहू, मांगे कखन जुड़ रहू। कतऽ जाइ छथि? जाइ छी कनि गाँव वाली दीदी ओतऽ, मन नहि लगैया, अंगना मे रहऽ के मन नहि करैया। किया, की भेलन से? बाप रे बा, छोट बड़का छौड़ा लागी छोटका छौड़ा, ओकर मौगी सब दिन अंगना मे कुकहर, सब दिन अंगना मे कुकहर। कहियौ तऽ। जा तऽ हुनका लए कैला कुकहर करै छथिन? एके गो कोख से तोरो जन्मेलियो, ओकरो जन्मेलियो। हाँ, की दुनू बराबर छै। तू सोझ भेले आ उ बौना निकलि गेलै, तऽ हम अहाँ की कऽ सकै छी? तऽ भगवान के आँय? देल छै। किछु कऽ सकै छी? नहि, कुछो नहि कऽ सकै। ओकर हक हिस्सा हमरा अखने तू दऽ दे, ओकर बियाह दान नहि होतै। एहनो कहीं भेलै ओकर बियाह नहि होतै? हैं? जेहने लड़का रहै छै ओहने लड़कियो कतौ जन्म कतौ ने कतौ जोड़ी लागल होतै कि जोड़ी नहि लागल लागल होतै? ब्रह्मा जी। कहियौ ने। एहन नहि रहै छै जे रेखा नहि बन, सबके ब्रह्मा जी रेखा आ देने रहै। घोतनी घोतनी जे चार चार हाथ कूदै छी से की कहू? हाँ, मारे सरापै छलियै छोटका बड़का छौड़ा के। अच्छा, झगड़ा करै छन ओ कनिया? यौ, आ फेर 50,000 मांगै छै। जे पाइ कौड़ी रहै हमरा अपना आदमी के मरला के बाद पाइ कौड़ी में छौड़ा कहलकै बिजनेस करब, तऽ आधा दऽ देलियौ। आधा ओकरा ला बच्चा के, बड़का ला केना नहि रखबै? तऽ रखथिन ने। आँय? बेटा ओहो छियनि ने हिनकर। मौगी भोगतनिया आल है, गहना जेवर जे रहै ओहिमे से आधा तोरा चढ़ाइए देने छियै, ओ आधा बच्चा के रखने छी। कतौ ओकर बियाह दान जतऽ होतै, लिखल होतै, हम चढ़ा देबै की। तऽ चढ़ा नहि देथिन? आ खेत पथार के बात हो तऽ जब तक हम जिंदा छी उ तऽ हुआ नहीं देबो। केना हुआ? मरला बादे ना बंटवारा होतै कि अखने हम हाथ मुट्ठी दऽ दी? कहू ना। नहि, अपना जिंदा मे से केना दऽ मौगिया देथिन? हमरा ऐसे ऐसे एते लड़लक आ छौड़ा कि हमरा 50,000 चाही। बड कि बदमाश। दुनिया ओकर बियाह नहीं होतै, वहिना मरि जतै। कहै छी सर्कस में पठा दियौ। रे, तू सोझ भेले तऽ तोरा सर्कस में नहीं पठेलियौ, आ उ बौना भऽ गेली तऽ ओकरा हम सर्कस में पठा दियौ? नहि नहि, एहन काज नहि करब। जनमले हम किया छी, हमरा कोख के लहर बुझाइए ने, ओकरा की बुझतै? धोची के देतै छौड़ा, छोटका छौड़ा के दै छी परोठा बना बना के, पन्नी में मोड़ मोड़ के नुका नुका रख दी ओकरा ला, आ बड़का छौड़ा के बसिया रोटी दै छै। लड़का हमर कन कन के अकेले में कहैत रहिए रस्ते पर। हम देखियौ बुझै तऽ छी। तऽ अपने से कनि खाना पीना बना कऽ दिहथिन की अंगना में करथिन, करऽ से वाला छी तऽ हम केते दे आ दूगो ओकरा ला बनबै छै कि ओकरा एकटा न दे दीती तू? तऽ दऽ नहि सकै छै से? जहने घर वाला भेलै ओहने भैंसुरो भेलै कि ने? भोग तान के तू हिस्सा ओकर मंगबही? हाँ, आ मुंह घर के इज्जत से तू ओकरा खाए ला पिए ला नहीं दै छही। एने जे कहै छै छेली बहुरिया झाँप लेली कहलियै बहुरिया की? खा पैर। जतऽ लिखल होतै ओतऽ तऽ होबे करतै। अहाँ अपना नैहरामे एकटा लड़की देखतियै ने। देखियौ, जोड़ी भगवान सबके बनेने छथिन कतौ ने कतौ, लेकिन इएह छै भेटै नहि छै की। तऽ अहाँ देखतियै ने एकटा लड़की, हम अपना जीता जिंदगीमे हम बियाह दान कऽ दितियै की छोड़ा के। देखथुन ओहन जे नहि तऽ हमरा भेटतै मरला ने। के बाद ने कनिया ओकरा कुत्ता कौआ के दशा कऽ देतै, ई दुनू मिल के सब किछु लैयो लेतै, एकरे जहर माहुर दऽ देतै। हम बुझै छी तऽ। कथी लए हम बुझै टेंशन लै छथि? कतौ ने कतौ बियाह हेतै। हमरा नैहरामे की मने कतौ कोनो जगह पर हमरा मिलतै ने। जेहने ओ छथिन तेहने कहब। लड़कियो चाही ने, तहन हिनका हम कहबनि। जाइ छी। कहलखिन। लहसुन के बिया लाबे के छै, लहसुन टोप दितियै बाड़ी में कनि। जाइ छी, मन अच्छा, नहि बिया लगैया लऽ जाइ अंगना में। छी की? हँ। ठीक छै, जाउ तऽ हमहूँ जाइ। माँ माँ कथी लए हल्ला कर छथिन? माय नहि छै। खाय ला करै छी हल्ला। ए खाय ला दिए हिनका। काम कर के एलिए जे खाय ला दू अहाँके। काम कऽ के एलियै तब ने खाय ला मांगै छियै। हाँ काम करे ला जाइ छै बड़का। हम नहि जानै छियै कि कहाँ जाइ छियै आ कहाँ से चलि आबै छियै। हिनका खाय ला दिए हम। नहि छै खाना उना। माय आयत ने तऽ माय हम खाना। ठीक छै तऽ नहि छै तऽ खाना तऽ। काम में धंधा करे छै खाली भर थरिया के हिनका खाना दिए। कथी तू खाना अहाँके लगा दै काम छी धाम पीढ़िया नहि मिलै छै से तऽ की करी बैठा खेबो के नहि खाना करियै। दऽ दै छी। काम धाम नहि मिलै छै तऽ खेबो किया नहि नहि काम करियै। मिलतै? जब तब काम खोजला तब मिलतै खाना। खाना एकरा हिनका दऽ दिए। काम नहि धंधा करते। खाली हमर साय जाइ छै कमाइ ला। अहाँ जाइ छै कमाइ ला? की बात है? कथी कहला भऽ गेलै? एलखिन देखिथिन ने खाना मांगे छै। की भेलै? कथी की भेलै? खाय ला मंगलियै तब कहै छै खाने नहि दे। खाना बनते तब ना घर में तोरा खाना देता? पाइ नहि हाँ? करी दै है खाना हिनका भरि दिन बना के घूम के दऽ आबै दियै। छै बुआनी कका घर में की खाना धैल रहे की? धैल नहि रहै छै, बिस्कुटो सब नहि रहै छै धैल। बिस्कुट कतऽ से एतै? दऽ दै छै खरीद के घर में? हाँ, धऽ आ लबै छै दै अपना बहू के खाय ला कि तोरा खाय ला रखै छै? तहन हमरा भाईजी किया कहै छियै? तऽ कथी कहियै? तऽ तोरा देबे ने करबै अहाँ तऽ कथी लए हम मानब अहाँके? तोरा रहनाइ आ बिनाइ कोई फायदा नहीं, की बुझलो? खाली नाम के लिए रहै छै। ये कथी कहू ने? ई बुढ़िया अगना में नहीं है बुझली। आ ई सार जिंदा रहत तऽ ई जमीन जथा सब पर हक अजमा ले। तें दुआरे एकरा खत्मे कऽ दै छै, हटाइए दै छै। जे अहाँ करबै से करू ने। कहबै कि कतौ डूबि गेलै पोखरि उखरि में गुरकि गेलै। आय तऽ बुढ़िया तऽ फेर बुढ़िया कहाँ से एतै? बुढ़िया गेलै ने अगना घूमे ला भ्रमण करे ला। काम भैया हाँ खाना खेबह? हाँ। भूख लागल है? भूख लागल छै तें ने एलियै। आबऽ ने तोरा खाना खिबै छियै। गेलियै घूम बुल के चलि एलियै। गाँव वाली काके भेटो नहि भेलखिन। मोगिया कहैत होतै जे बुढ़िया घूमै छै गाँवमे टहल मारैत रहै छै। बाप रे बुलैत बुलैत फुर्सत भेटै छै। हमर हमरा बड़का बेटाके अगियाली तऽ ओकरा पैर कहि देना नहि अइती तऽ हमरा बेटाके जान से मार दे। रचा डलबा रे कोरी कुष्ठ भऽ जेतौ रे। रचा ता दिन के तोरा मुँह में चारा कऽ देतौ। सारा दुआ रे सारा दुआ रे की बिगड़ने चलुआ रे। रे हमर बच्चा की बिगड़ने चलुआ जे हमरा बच्चा के तो दुनू मिल के ये तोहर तऽ भैंसुर चलुआ। भैंसुर आग सवारे छियै तकरा छुए चाही देखिए तोरा अर्धांग धऽ लेतौ। टंगर अंगर के खसबे के मौगिया तो हमरा बेटा के बाप रे बाप रे बाबू रे रे चुल परुआ की दुख देलियौ जे हमरा बच्चा के तू एना कैले हो। की दुश्मनी छौ ओकरा से? की दुश्मनी दुश्मनी छौ? कुछो नहीं, जब तक ई रहतो तब तक हक हिस्सा में आधा के हिस्सेदारी होतो। हक हिस्सा जे तू चाहे छले दुनू साय बहू से कहियो नहीं हुआ वाला छौ। आइ से हम दुनू मतारी बेटा अलग रह। जेकर हिस्सा छी से लऽ के हम अलग रहब। नून सतुआ खायब लेकिन हम एहि बेटे साथे रहब। तू खुआ खुआबे तैयो मंगला तोरा लग नहीं रहऽ वाला छियौ। कोन जानै छै आइ भाई के हिस्सा ला भाई के मारऽ जाइ छलियै। काल तू सब सम्पत्ति ला तू हमरे मार देबे तऽ हम की करब? हम एहि बेटा लग चल बेटा दलाने पर खिचड़ी बरकाबै आ दुनू माय बेटा रहब लेकिन अंगना में तू लात नहीं रखिए। चल आइए कथी ई कहै तऽ छी? उल्टे पाला पड़ि गेलै। माय के नाम पर पूरा जमीन जजाइत है। आँय आ माय भरक के भागि गेलै फेर अपना सबके देबो नहि करतै हक चलू हिस्सा। ने माय के मनबै छियै। चल चल चल। किया छै तो चुप रे हम छी तऽ चल सारा दुआ काला छी तऽ मगिया छोड़ तू। भैया हमरा से गलती भऽ गेलै। ना गलती भऽ गेल। भैया हमरा से गलती भऽ गेलै। नहीं नहीं हमरा हमरा नहीं चाहिए ई सब। गलती भऽ गेलै आप भैया, गलती तलती किछु नहीं होगा भैया। भैया नहीं, माफ नहीं, कऽ देथिन ना। चुप ना। गलती भऽ गेलै तऽ हम कान पकड़ै छी हम एहन काम नहि करबै। जे जमीन जता के लालच में हम तोरा खून करे ला चाह लिया लेकिन हम कान पकड़ै छी माँ। कागज तक बनबै ला चाही छलै जबरदस्ती। माँ गेलै तें बचबो के लिए कागज बनलै। औंठे लै के चक्कर में छलै। माय माफ हम सब बुझै छी बेटा सब बुझै छी। गलती भऽ तू गेलै। सब सपोला छै विश्वास नहीं होइए तोरा सब पर आब। आब नहि भेटै माय आब नहि हेतै, चल घर लौट के चलू चल। ने। तू हमरा से की माफी मांगे छी? एकरा से माफी मांग बड़ नहीं, भाई नहीं। छै। भैंसुर के मारे के कोशिश छोट भाई केलियै। छै, हमरा माफ कऽ दे भैया। माफ कऽ देथिन। बौआ, भैया हमरा माफ सुन कऽ ना, दे। हम पहिले अखन हम पूछबै ने माँ के। तऽ पूछऽ ने माँ से। की कहलियै माँ? बौआ रे, जेठ भाई छौ अखन हम जिंदा छी दुनू भाई के तोरा छाँ दियौ हाँ। एक बेर ककरो माफ कऽ दिअ के चाही जाय दो। माफ कऽ दे। हम एतनी गो छियै तें ने बहिन के तोरे सब चीज हेतौ माफी की हेती? आँय? भैया, हम गोर लगै छी हमरा से तोरे हम दऽ देबौ ने, छोट छियै अथी छियै तोरे हम दऽ देबौ। देखी के ने कर दिल छै तकरा तू मारे चाहे छलियै सरदुआ। तोरे सब चीज हम एहिमे दऽ एकर कोन एहिमे गलती की छै छै? ई छोट पैदा लेलकै एकर कोन ऊपर वाला के गलती देन छै से छोटे छी। ऊपर वाला के देन काम नहि रहै। मिलै छलै तें ने हम आबै छलै खाइ लए। अच्छा ठीक छै भैया, जे भेलै से जे भेलै, गलती भेलै से भेलै, आब हमरा से गलती नहि हेतै भैया, हमरा माफ कऽ दे। ठीक छै, ठीक छै। ठीक है, मैं चल घर, चल चल घर।